मैत्री ग्रुपके ब्लॉगमे अहाँ सबके स्वागत यऽ। ई ब्लॉग जे छै ई मैत्री ग्रुपके लिए रहत और मैत्री ग्रुपके जे एडमिन छथिन रंजना दीदी, हुनकर पोता आयल छथिन और काफ़ी दिनके बाद, तऽ बस ओकरे आबैके खुशीमे रंजना दीदी पार्टी देने छथिन और ओहिमे सबगोटा आयल छै। तऽ जब आयल छै तऽ जे रंजना दीदीके बहू छै पहले हुनकासँ आ आ जाओ आ जाओ आ जाइए। हेलो, ये है बच्ची की मम्मी, बच्ची की मम्मी। ये दूसरी ये दूसरी एडमिन। तऽ मैत्री ग्रुपके सब मामी दादी, मामी दादी, हाँ। हम गुड़िया झा, मैत्रेय परिवारके सदस्य, अहाँके मैत्रेय परिवारमे स्वागत करै छी अहाँ सब गोटाके। तऽ चलू बताबै छी अभी मैत्रेय ग्रुपमे एक्चुअलीमे अभी की चलि रहल छै। अभी मैत्रेय ग्रुपमे दूटा मीटिंग भेल यऽ, जकरामे कि खाली सब मैत्रेय फैमिली रहियै, मैत्रेय मिथिला फैमिली अपना सब। तऽ एकटा तऽ भेल होली मिलन, जकर कि वीडियो मैत्रेय ग्रुप पर डालल हैत, आओर दोसर फेर रंजना दीदी जेकि एडमिन छथिन, हुनकर पोता आयल छथिन बैंगलोरसँ फर्स्ट टाइम, तऽ ओ हमरा सबके पोता होइके खुशीमे पार्टी दिला रहलखिन, तऽ बहुत अच्छा रहथिन। तऽ हुनके दीदीके पार्टीमे सब गोटा आबि गेल छी और विभा दी। चलू स्टार्ट करै छी। और विभा दीदी एज यूजुअल मतलब कतहु जाइ छथिन, मंदिर मस्जिद जाते रहै छथिन और सगरेके प्रसाद जरूर आनै छथिन। तऽ एबरी कतौका दीदी प्रसाद आनले छियै? ई शैल मल्लिका अर्जुन और तिरुपति बालाजी। तिरुपति बालाजी। आ लास्ट टाइम हमसब होली मिलन में भी हिनकर ढेर सारा प्रसाद के अलगे स्टॉल रहे छै, से बड़ा नीक लागे छै। अहाँ सब आशीर्वाद दिअ जे स्वस्थ रही आ तीर्थ करैत रही। बिल्कुल, अहूँ आशीर्वाद हमरो सब कुछ कुछ मांगल करै। आशीर्वाद हम मांगैत रही कि सब केओ तीर्थ चलू। सो स्वीट। तऽ ब्लॉग हमर विभा दीदी लग से स्टार्ट भेल छलै और ई दीदी सब छथिन और सबसे जे जे कि आज का होस्ट छै बाबू, रंजना दीदी के पोता जी, हुनकर ई नानी जी भेलखिन ई दीदी। पोता के नानी जी, समधिन सखी। और इनका सब पुष्पा सखी और समधिन सखी सेहो कहै छथिन। तऽ बस दीदी सब सबके हंसी मजाक चल रहल यऽ बहुत अच्छा से। अरे हाय करू ने दीदी। रूपा मुकुल सखी छथिन। रूपा मुकुल सखी छथिन और ई सब दीदी छथिन। हमरा एग्जैक्टली सबके नाम कनि मिस कर जाइ छी। गला मिल रहल, ओ बहुत मुश्किल से आबि पाबै छथिन। सबगोटा ऊँची प्रेम सगाई एहि मैथिली। तऽ बस सबगोटा पार्टी लगभग स्टार्ट भइए चुकल छै, स्टार्टर वगैरह। बस आज का ब्लॉग जे है हमर मैथिली में रहल और हम छी मिथिला ब्लॉग गुड़िया झा, अहाँ सबके अपन चैनल पर स्वागत करै छी। बहुत मजा आबि रहल यऽ। दीदी पता नहि कते की खाइ छथिन, एते सुन्दर सुन्दर सबटा लागै छै, हमरा तऽ बड़ा ही लागै छै सबटा, एते प्यारी प्यारी सुन्दर सुन्दर दीदी सब। पार्टी राखल गेलैए, ओ पधारि चुकल छथिन और छोटा सा नन्ना मुन्ना ई परिवार के सदस्य छथिन जेकि अभी पधारि रहल छथिन। तऽ चलू देखल जाउ की भए रहल छै। चलू चलू, आबू, सबगोटा welcome कर रहल छै। आ बहुत बढ़िया गाबि रहल छै। गाबू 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 जा। तऽ मैत्रेय परिवारके छोटा सा सदस्य जकरा खुशीमे पार्टी राखल गेलैए, रंजना दीदीके पोता, तऽ ओ रंजना दीदी लए कऽ आबि गेलखिन और सचमे बहुत क्यूट बच्चा छै। सबके देखते ही मन कर रहल रहै गोदी पर डाली और खेलाबी, इतना क्यूट रहै ओ। और भीड़ भाड़ देख के कनि बच्चाके तऽ भइए जाइ छै, बट कोनो ने, बहुत कम्फर्टेबल रहै और सबके साथ खेलतो धूपतो बहुत रहै, तऽ अच्छा लागलै हुनकर। एतऽ देखियौ संजोगसँ दादी रेड साड़ीमे, नानी और ई ओकर मम्मा बच्चाके, सबगोटा एक फ्रेममे हमर कैमरामे कैप्चर भए गेल। तऽ बहुत अच्छा मोमेंट रहै, फैमिली मोमेंट। मेन आज का गेस्ट बउआ जी। बाबू के नाम नाम समर, समर, समर। हाय समर, हेलो। नहीं करना। के नानी सबके अब हम जल्दी ही दादी बन। बिल्कुल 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 बिल्कुल, सब लोग हैं। अच्छा नानी, अरे वाह, नानी, मम्मी, मौसी, दादी सब लोग। बेचारा बउआ कितना किस्मत वाला है कि नहीं? कभी नानी, कभी दादी। नहीं, ये दीदी, ये दीदी में जब पुष्पा दीदी रहती है तो नानी बन जाती है और जब दादी संजना दीदी रहती है तो नानी बन जाती है। बढ़िया है, बढ़िया, वेरी गुड दीदी, बहुत बढ़िया। ई ग्रुपके एक्चुअलीमे जान और पहचान दोनों ही चीज छियै मस्ती। और एहिठाम हम सब गोटा मिलके मस्ती कर रहल छी। कनिटा पूजा के मस्ती देखियौ। बहुत प्यारी लागि रहल छी। अहाँ लिपस्टिक कतऽ से खरीदले छी? Matte lipstick. Oh my God, matte lipstick वाला कहीं अहाँ देख लेलक तऽ पक्का ऐड में ला लेत। ओ ओ ओ पंजाब से लाई है। ये पंजाब से लाई है। पंजाबी कुड़ी, पंजाबी कुड़ी। Oh my God, Indian, Punjabi and. तऽ सबगोटा कनि मस्ती कए कऽ तकर बाद कनि स्टार्टर खायल जाय। बहुत मस्ती भए गेलै और बौआ जी भी आबिए गेलखिन। तऽ सबगोटाके एक बेर फेसो देख लियौ के के की की करि रहल छै। और हमर सबके स्टार्टर स्टार्ट भए गेल। गजब। हाँ सुंदर की दीदी। सोचियो ग्रुपके मस्तीके माहौल एहने रहै छै कि हमसब छोटा छोटा बच्चाके भी नहि समझै छियै, ओकरो ले आबै छियै, ओहो सब मस्ती करै, ओकर साथ साथ ओकर मम्मा भी मस्ती करै। और कियाकि सबकिछु बहुत कम्फर्टेबल और सही रहै छै तऽ बच्चा सब भी खूब खेलै छै, तऽ बहुत बढ़िआँ लागै छै। पोता के केक। तऽ बच्चाके बर्थडे जे छै ओ अप्रैलमे ही रहै, तऽ ओही बहाना जे छै एहिठाम केक कटिंग भी भए गेलै। एक सालके बच्चा भइयो गेलै, तऽ ओहिनो केक खाइ लए तऽ मतलब जए बेर मोन करै तए बेर बर्थडे मना लै, खास करके बच्चाके तऽ आओर अच्छा लागै छै। तऽ ओहि लए सब बहुत एक्साइटेड छै। और आब केक आबि गेलैए, आब केक कटिंग प्रोसेस स्टार्ट हेतै। राधा। पार्टी कऽ रहल छी, बौआ के बर्थडे मना। बच्चा बेचारा परेशान। ई पूरा मैथिली ग्रुप के साइड से, हमरा सबके साइड से बाबू के लिए दुर्गा छी बजरंग बजरंग बली। बहुत प्यारा छै, जितना प्यारा बच्चा। और ये दुल्हन के लिए भी सब मैथिली ग्रुप के साइड से। क्या क्या क्या? ये हो ना बात। Very good, very good, very good. ये सबसे बढ़िया है। हैप्पी बर्थडे बाबू। बस बस, हाँ। बस हो गया, हो गया, हो गया। बच्चा तो एकदम कृष्ण कन्हैया के रूप लागि रहल रहे, तब प्यारा क्यूट से देखे केक घिचते हुए लागि रहल रहे। ओ अलग बात छै, ओ केक घिचलका हमरे सबके खाना, बट कोनो बात नहीं, एते क्यूट बच्चा के वो भी चलते। और बहुत अच्छा प्यारा लागि रहल रहे, वो एकदम मजे में रहे बच्चा। हाँ, समर नाम रहे बच्चा के, वो एकदम मजे में सबके साथ एंजॉय कर रहल रहे। तो बस केक खेला के बाद अब खाना के टाइम आबि गेल। अब जल्दी से सब केओ खाना खा रही और काफ़ी थाकि भी गेल रहे। बहुत पहिलेसँ 1 बजेके राउंडमे ही सबगोटा आबि गेल रही आओर 4 बजे खाना खेलहुँ, तऽ बहुत मजा आयल आओर खाना भी वाकईमे आओर सारा व्यवस्था भी बहुत अच्छा रहै। स्पेशली नूतन दीदी, पूजा, राधा, ई तीनों आदमी छथिन आओर रंजना दीदी। रंजना दीदी खैर, कियाकि हुनकर पोताके ही रहियै, तऽ ओ कनि कम ई रहथिन मैनेजमेंटमे, बट ई तीनू बहुत अच्छा सम्हारलकै। तऽ चलू, आब बौआके देख करके तऽ एहने मोन करै छै कि एक बार दोबारासँ मिलल जाय। तऽ यही उम्मीद के साथ अब हम ब्लॉग खत्म करै और छी। बुआ की मम्मा, तक हम लोग किसे मिल करके हम सब खा रहल छी, अहाँ सब एंजॉय करू और वीडियो अच्छा लगा तो please like, share and subscribe करो। चलिए, बाय, thank you. ये थोड़ा सा स्पॉइल स्पॉट हो रहा है, लेकिन इसको भी बहुत अच्छा लगा। हाँ, वो तो है और हम लोगों को भी सच में बहुत अच्छा लगा मिल कर। Thank you बहुत।